देखै छियै मंगला के फोन धरा कऽ आ एकरा से नीक तऽ मंगला रहे। हेलो। हाँ, हेलो। मंगला छै? के बजै छी? तू अब हमरा नामो भूल गेली। अच्छा बुधनी गे। हाँ। बात की बात हो, तो तू हमरा भूल गेल होबे, तोरा सैं भऽ गेलो तऽ। नहीं, ऐसा कहीं भेले हो, तोहर मान प्यार अलग छलो, हमर साइकिल अलग है, कहियो नहीं हम तोरा भूल सकै छी। कैला फोन केलिए अचानक, बोल ना। सुन ना, बहुत जरूरी काम हो तोरा से। की? जानबे करै छी कि हमरा साई के पास में पैसा बहुत रहै छै, बुझली, लेकिन खर्चा करे नहीं जानतो, तते कंजूस है, तते कंजूस है, की कहियो। आइ पेन होर के जाइ छलियै बाजार आ घूम के चलि एलियै, 200 रुपया के लेल हमर साई नहीं जाय देलक। एना कर ना, बाबा के भेष बना के या एकटा टीवा से पैसा ठके के है, बुझली। ई कोन सा नया बात तू हमरा कहि रहल छ? हाँ। ठके में तो हम माहिर छियै, तोरा मालूम हो? लाल किला जे है, दिल्ली के लाल किला, हाँ। वहाँ पर भूजा वाला के ठेला सुधे हम ठेक लेने छलियै, चक्का सुधे। हमरा पता हो तब ना तोरा हम फोन कलियै हो। तब? आ ना, तऽ कते देर में अबै छी? बस तुरंत आबि गेलियै। ठीक हो, जल्दी आ। देखै छियै मला एना नहीं ठकत ने तो ओकरे सबके कहि कहि के पैसा टना टना के हम रखब। गेले बाप रे बाप, ई कोन धोथिया निबछानी हमरा घर पर पड़ल है आ नजर दौड़ाबै है से नहीं जाए। कथी भेलै अहाँ के? ये कथी होतै, भैंसी जे गाभीर रहै ने ते बच्चा के सुरै गेलै जान जोगिन। ये माय के भैंसी एही महीना के बाद बियाह वाला छलैया। वएह तऽ हम कहि रहल छियौ कि 2 महीना के बाद बाद जाय बच्चा दऽ दितै, आ से देखी अंदरे अंदरे डनिया जोगनिया ओहि बच्चा के सुरक गेलै। गे माय, गे माय, सब तोरा वजह से होय छै, तू खाली काई काई करैत रहै छै। हमरा वजह से होय है? नहीं, तऽ केकरा वजह सब से? तोरा वजह से होय है। हम कथी केलियै एहिमे? खाली तू छल छल करे में लागल रहै छै, अब माल पर, माल पर ध्यान नहीं दै छै तू। तऽ माल के घास ला कऽ हम लबै छै, कुट्टी काट के हम खिबै छै, अहाँ तऽ दिन भर रहै छी काम पर। तऽ वएह ने कहलियै, माल के के देखतै घर पर? तऽ हम नहि देखै छी। रहै छी तू तऽ तू ना देखबी। नहीं, तऽ अहाँ आबै छी काम कऽ के तऽ देखै छी माल के। सब कैल धैल नाश भऽ गेल। बाबा। प्रणाम बाबा, प्रणाम। सुरकतौ केना ने हैं, महीष के बच्चा के सुरकतौ केना ने? हाँ। केना बोलै तोरा छी? घरे में लोग लागल हो, एकदम क धो के रख देन हो। हाँ बाबा, यह बात है, यह बात है सरकार, कोई हमरा घर पर जे नजर मार रहल है, बुझली? अरे महीष के तऽ महीष के, हाँ। तोरा बहुओ के अखन तक एक बच्चा नहीं भेलो हन। सही बात कहलियै। बाप रे बाप, ई तऽ जे कुलछनी आइ तक हमरा एगो धिया पुता के जन्म नहीं देलक, लौ लागल है जे ओलन में हमरा हो। की गलती है? साइकिल के कभी साइड करू ना, साइकिल के। बाप रे बाप, हमर की गलती है? ये सब तोरे गलती हौ, सब हौ तोरे गलती है। बौआ। हाँ। देखही बाबा। हाँ। अहाँ के केना पता भेलै कि हमरा बहू के बच्चा नहीं होई है? अरे सब हमर दिव्य दृष्टि कहि रहल, ऊपर वाला जे है ना हमर गुरु, हाँ। से कहि रहल है। अंतर्यात्मा आत्मा छथिन बाबा। बुझिए बाबा अंतर्यामी है। है चला, तू केला ने बोले छी? बाबा बच्चा तऽ छियै। हाँ। कनिया के तऽ बच्चा नहीं होई है। आ महीषो के सुरक गेलो। हाँ। हाँ? आ जब भैंसी हमर गाभिन छलै तकरो बच्चा देख सुर गेलै डाइन जोगिन। आ सब जे नचनी नाच नचा रहलो तोरे घर के, हाँ। उ एकेटा महिला हो। खाली ओकर नाम कहू अहाँ। नाम ओहि केना घोचिया निबझानी के, ओहि बेटखौकी के, सैया दही के हम नहीं कुछ कऽ दै तऽ हमर नाम जे देखी, तोरा कुछ देख, घरमा ना। बाबा कल्याण करे है, बाबा नीक काम करे है। अगर ओकर नाम हम बता देबो तऽ तू ओकरा से झगड़ा कऽ लेबी, मारि पीट कऽ लेबी, लड़ाई कऽ लेबी, कबर फोड़ा फोड़ल कऽ कहिया लेबी। ना झगड़ा नहीं करबै। की बुझली? झगड़ा हम नहीं करबै, खाली नाम खोलू ओकर। अरे लाल गोटा हरा गोटा गोटा चमकदार है, लाल गोटा हरा गोटा गोटा चमकदार है, लाल गोटा हरा गोटा गोटा चमकदार है, लाल गोटा हरा गोटा गोटा चमकदार है। मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है, मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है। घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है, घर है फूस फास का फिर भी माला माल है। मुन्नी के किस्मत में दू दू गो लाल है, मुन्नी के किस्मत में दो दो गो लाल है। से है 64 बहु बेमिसाल है, है 64 बहु बेमिसाल है। बाबा। हाँ बच्चा। हमरा 64 अहाँ किया कहलियै? एहि दुआरे कि तोरा सब कुछ रहते हुए भी तू हाँ। कंजूसी करे छी, मक्खी चूसी करे छी। सही बात कहै छियै बाबा। से ठीके तऽ कहै सही कहै छियै, हम जे देखलियै? कम खर्चालू लोक छी, बुझलियै कि हाँ। नहि? जहाँ 2 सेर होतै तहाँ आधे किलो में निहमे हम चाहै छी। हाँ। से तऽ है छियै हम। देख, हम अपना दिव्य दृष्टि से, ऊपर वाला के महिमा से हाँ। हम दूटा गोली बना लेलियो, बुझली? आइयो। हाँ। अखन तक हमरा बहू के एको गो बच्चा नहि भेलै आ यहाँ कहलियै दू दू गो लाल होतै। हेतै, हेतै। लेट से। उएह अभी तऽ बाबा हेतै। कहि रहल है ना। ई जे गोली अभी मंगेलियै हन ऊपर से, हाँ। ई हमर जे गुरु है से भेजलकै हन। बुझियौ। ई गोली दूटा, तऽ इहे गोली ने देबै तऽ हेतै, दू दूटा लाल होतै जोड़ा। देखलियै? बाबा, यहाँ तऽ अंतर्यामी छी। एकटा गोली जे है, हैं। लाल कपड़ा में तो अपना कनिया के बांध दी है बाँह में। बाई में? हाँ। हाँ। आ एकटा गोली जे है तो अपना महींस के करिकवा कपड़ा में बांध दिए ओकरा टांग में। ओ, आ ओहिके बाद? ओहिके बाद देखी, 2 महीना बाद तोर महींसो गाभिन भऽ जेतौ, तोर बहुओ गाभिन भऽ जेतौ। हे बाबा, ए ए, दीनानाथ, हे चौठी चान, हमरा पास सहाय रही आ हमरा बाबा दू दू कुछ गो लेबो लल्ला करै छियै जल्दी गंगा पठा छान? दा। ई तऽ भेलै होतै, लेकिन एकर जे चार्ज है, हमर मालिक जे, हमर गुरु जे है कान, हाँ, हाँ। से जे भेजलकै हन, तऽ फेर ओकर खर्चा न लगतै? आइ सरकार, अहाँके खर्चा हम दिए ला कोनो मना कर रहल छी? हाँ। ए? तऽ 1500 रुपया है गोली के खर्चा। चार्ज है गोली के 15। 1500? हाँ। सरकार, 1500 बहुते ज्यादा कहै छियै। नहीं लेबै तऽ कोई बात नहीं, हम सब चल जाए। चल चला, चल। ए, रुकू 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 बाबा। चलू गुरुजी। बाबा रुकू। ए, ए, देबै देबै, लेकिन 1500 बहुते कहै है ने। चल। हमरा चल। कथी चल। कहै चलू छै? गुरुजी, चलू। 50 रुपया, 50 रुपया बाबा देबै। अपने देखिए और तोर घर के विनाश भ जेतौ। आ, पूरा देखिए घर उजड़ जेतौ, तू कहीं के नहीं रहबे, तू बर्बाद भ जेबे। चल। सरकार, सरकार। खरी खरी के बिका जेतौ। बिका जेतौ, धूर धूर के बिका जेतौ। नहीं, नहीं, रोड पर चले एबे, सड़क पर चले एबे, भीख ले मांगबे कटोरा लऽ के तू। ओ सरकार, रुकू ना, बाबा के रुकू तू ना। अपमान केले हन। देखू, ए, देब 1500 रुपया यहाँ कहलिए, हम देब अहाँके, बुझलिए कि नहीं? निकल। लेकिन दुनू आदमी के होय के चाही धिया पुता। दुनू के जोड़ा जोड़ा लाल होतौ। भैंसियो तोरा के महींसो आ के, तोरा कनियो के। अच्छा ठीक है, ओहि दिक्कत नहीं है, लेकिन होते नहीं हो। होतै। हेतै केना नहि? बाबा कहि देलकै आ नहि हेतै? जे बच्चा दुनू मतलब जोड़ा होते। पूछलिए, गारंटी है कि नहीं? गारंटी है कि नहीं? पूरा गारंटी है। अगर गारंटी नहीं है तो हम हमारे एड्रेस पता लऽ ले आ जहाँ पर हम जे कुटिया में हम सब रहै छियै चेला गुरु, वहाँ पर तू पहुँच जा। नंबर नोट कर, नंबर नोट कर ना गे, फोन नंबर ना दियो बाबा, नंबर दियो। 95575 7676। भऽ गेलै ना? नोट कर लेलही? हाँ, कऽ लेलियै। पढ़ल लिखल से है, बुझलियै? पढ़ल लिखल खानदान। एड्रेस भऽ गेलै हमर बकरी सलोना। अच्छा, ठीक ठीक ठीक, बकरी सलोना। होतै ना पीपर गाछ ला? हाँ हाँ। ठीक है, जाओ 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 जाओ। पैसा पहिले देब, ई गोली लेब तकर बाद ना। ए, लाउ ना तऽ लिउ ना अचरा में, जल्दी लिउ। लिअ, यहाँ के गोली भेलै। महींस तऽ है ना, महींस कोन अचरा में लेतै? अहाँ लऽ लिअ। लाउ ना हमरा। के देखभाल करे बेसी? बेसी हम देखभाल करै छियै। तकरा राखू, करिकवा कपड़ा में महींस के टांग में बांधि देबै। आ एकरा बाँहि में बांधि देबै। चल। देना 500 रुपया कम से कम। एको गो रुपया नहीं मिलतो। अरे देना, 200 दिन फिर हम साइड से ठकवा देबो। ना, वो बात नहीं है। चल चल चल, तोर से आबे हो, चल भाग। देख लेलियै, कहै छै ने कि सीधा उंगली से घी नहि निकलै छै तऽ उंगलीके टेढ़ा करही पड़ै छै। हम साँझसँ 200 रुपया मंगलियै तऽ हमरा नहि देलकै। आइ बाबा बनि कऽ एलै, ठकलकै तऽ 200के बदले देखलियै 1500 रुपया खर्चा कऽ लेलकै। ओहि दुआरे कहै छी कि अभियो लागैए आदमी सबके जे अंधविश्वास नहि गेलै हँ। सही सही काम ला पैसा खर्चा करला नहि निकालै छै, लेकिन उहे कहीं ठकाइके होइ छै तऽ कते कते 5-5 10-10 हजार रुपया आदमी ठका दै छै। ताहि दुआरे कहै छी कि सब सच्चाइ पर आउ, ठक ठुक पर विश्वास नहि करू आओर जे सच छै, जे हकीकत छै, ताहि पर आउ।